गंदा सुन। करे पर लागल देखे रहै में सब एहन चीज। सुंदर जा देखे में तोर लाल बेटा बाबू है, तोरा हाँ, बेटा ये बेटी है ना पैसा घरे में बंद कऽ के रख कहीं ओहो ने उड़ेर जा उड़ेर आराम से जा। रह। अपना ने सोच करू अपना उड़ेर अरे गेल छी तो- उड़ी ढंगरी खानदान या हमरा बेटा बेटी पर फेर- नहीं चाल करू सका एहि दुआरे कहै छी कि हम जो उड़ेर यौ अहाँ के खोजै छली की है गोर लगै छी ओ अहाँ की गोर लगै छी यौ अहाँके तऽ गोरो लगनाइ छै लोकके अथिये छै की भेल गोर लागै कोन छै हो एकरा हैं? बाप रे बाप शरम के की बात है बियाह के लिए नया नया तऽ एहिमे गोर लगल यऽ कनि शरम आशीर्वाद नहीं दऽ होइत कि ओकरा बढ़िया ती। आँय? हैं? शरम आशीर्वाद होइत की एहिमे देब शरम दरवाजा की बात? दरवाजा पर जे बटुहार गेल रहै तकरा से नहि केलिए आ ओ छोड़ि के लऽ कऽ भागि गेल नहि प्यार मोहब्बत भागा भागी नहि प्यार देखे मोहब्बत एहन प्यार अहीं करै ओकरा छी से और प्यार कोई करै नहि छलियै, करै छै। प्यार कर छलियै समाज के गंदा नहि करू बुझलियै आब एहन देखो। काज अहाँ केलियै पुराना ख्यालात में तू सब छह अहाँ बुझलक कि नहि बान्हि दितै नीचा पर हैं। आ एक से एक कर छी एक ए, मैच तब तऽ तोरा कुछ पता है छोड़ दे छोड़ा सब हो। छोड़ दे भागना के आदमी छूट जेतै बात है तू तऽ पहले जमाना के आदमी ठहरल पहिले जब की आइ काल्हि के जमाना में प्यार मोहब्बत ककरो से भऽ जाए है कोई ककरो से शादी कऽ ओ सके तऽ ककरो नाक कटा दी नाक में की सुनू कटबै वाला ने, बात प्यार एगो चीज सुनू आइ, चुपचाप रहू प्यारे मोहब्बत अहाँ के लिए तऽ कहतियै माय बाप के जे ओकरा से हम बियाह करबो आ अते कर बड़का मूर्ख लेतियै हम नहि छै बेवकूफ आँय? नहि माय बाप के कहिते तऽ हमरा करहु नहि दित बियाह अच्छा बियाह नहि करऽ देतै आब माय ओहि बाप लड़की से देख हम खुश आँय? छियै आ हमर माओ बाप खुश है कनी मनी नाम हंसले हमरा पता है लेकिन वैसे कुछो नहीं ओनाहिते कनी मनी हो हल्ला होते एक दो समाज दिन, गंदा खत्म। भेलै समाज गंदा अहाँके भेलै समाज में कोई समाज नहि गंदा। रहतै। देखाओ देखा। दोसर लड़का करते दोसर लड़की करते कोई न- करते तऽ ठीके बात है ठीक हम बात तऽ है। सपोर्ट ठीक करबै बात। कथी गलत ठीक बात भेलै ई ठीक बात भेलै तऽ ठीक बात नहि भेल हमरा समाज में हाँ, गंदगी तोरा फैल- आरके लिए ठीक बात नहीं होता हम मानै छियै हमरा तऽ बढ़िया लगल शर्म बढ़िया नाम के लगल चीज तब ने नहि बियाह के लिए हो आइ हम खुश छी तऽ आब घर में जे नहि रहऽ देत तऽ नीक लागत के घर में नहि रहऽ देत? कते दिन डंडा डंडा लऽ कऽ बतेलिए माय के गोड़ दाढ़ी पकड़लिए बाबू के बे रहे अच्छा माय बाप रे मायो बाप के लोक नहि रहऽ देत ए, समाज में ककरा बुझलियै? औकात है कि हमरा माय बाप के अच्छा नहि रहऽ ककरा देत? देखबै ककरा समाज के औकात देखा। छै समाज से बढ़ि कऽ नहि समाज बजबै से बुझलियै? करिखा चुना लगा दे हाँ। आ गांव से निकलवा दे गधा पर ओते बैठा क्षमता दे। ककरो नहि बुझलियै। लेलकै दऽ कते बुझलियै? तान से छियै तान शान से से। चलै छियै हमरा लाज उज नहि होय कि हम लोग के भागि गेलियै आ बियाह कऽ लेलियै तऽ लाज ओ वाला- हमरा ओते नहि के लाज डराबै। मारा आइ लाज दस ला, दिन अथी एला मारा अथी भेलै, ला, से बुझलियै? घर से अहाँ निकलबे नहि केलहुँ आइ निकललहुँ हन से हम कहू घर से तऽ पहिले। रोजे निकलै छी हाँ, रोजे झूठ काला बाजै छी ओते से कहू पहिले समाज के आँय? घिना के छोड़ देलक दुर्सी बाप रे खाली बाप। गंदा सुन। करे पर लागल देखे रहै में सब एहन चीज सुंदर में। जा देखे में तोरा लाल बेटा बाबू है, तोरा हाँ, बेटा ये बेटी है ना पैसा घरे में बंद कऽ के रख कहीं ओहो नहि उड़ेर जाए आराम से उड़ेर रह। जाए। अपना ने सोच करू अपना उड़ेर गेल अरे छी तो- उड़ी ढंगरी खानदान या हमरा बेटा बेटी पर नहीं फेर- चाल करू सका एहि दुआरे कहै छी कि हम जो उड़ेर के बियाह गेलै तें हमरा बात कहै छी ना हाँ, कि अपना बेटी पुतोह के अपना रखू घर में लेकिन- जब उ लगे भागत ना तब पता चलत। हमरा जे ज्यादा नहि कहै। भागब हमरा नहीं कोई भागब भागब के हम तऽ भागि के केने हाँ, छी तऽ अहाँके हमरा की? संस्कारहीन यऽ, हमरा सबके संस्कार एहिमे संस्कारहीन हीन छै। नहि होइए। जेहन माय बाप के खानदान के ए। संस्कारहीन रहै छै ओहने सबके रहै छै हीन। हमरा सबके नहि सुना। छै ओहन हीन। बुझलियै? दुनू प्राणी ज्यादा दस चंचल आदमी नहि हमरा बैठे लग छियै, छै, खाली बुझलियै? चंचल हाँ, हाँ? 10 आदमी हाँ। आ एक से एक बेर कान पर उठेबा थूक चटेबा ककरा हो? तकर बाद गांव में रह देबा हाँ। नहीं तऽ गांव से निकाल देबा अइह बुझ गेल हाँ अइह गांव से निकाल क्षमता तऽ बोलाबा ठीक हाँ, ओकरो हम किया देख नहि लेबै बोलत? आइ आबा रहल यऽ समाज अहाँके, देखियौ ने।